ए सपना कथी ले झूठे से गजान करे छियै माजी हे। आज जोगी के कारण एगो बात सुन लिया माजी, अगर हमरा अगर उतना मारबे ने, जाने छियै आइ काल्हि के युग में औरत के ज्यादा मार पीट करे छै त की करे जाने छियै? की नहीं पता। तू जे एना एना करे छी। हाँ ई हाँ। तू त पगड़िए ने गिराबै छी के। हाँ हाँ, जैसे भरल सभा में मारे छियै पगड़ी नहीं जगै छियै। भरल सभा में नहीं मारबो हैं? तू जे कोनो छड़ा मुंसा के कहे लागली हमर ये सै जो सै आय ये 100 दिन रंडी तोरा यहाँ मन रहो, यहाँ मन रहो तो पहले केकरो लगा भाग जती, पहले भाग जती गे। ई बड़ा दिन कथी रखली अचरा तर में तोरा गे। ए हो जोगी रही के माजी अहाँ जे जोगी के कारण बेर बेर गजन करे छियै, अहाँ के की मन में या? हमरा हाँ हमरा मन में हाँ हमरा मन में ई बता कि जोगी के तो छोड़, जोगी के जे तू दूल्हा बनबै छी से बनबै छी हे गे। हाँ हमरा बेटा सन के और बेटा के शकल नहीं हो सकै छै। हे माजी माजी ये बुढ़ारी भेष भेल यहाँ के माजी। अच्छा एगो बात बतलू, अहाँ के आँखि से लखा है या? आँखि से तऽ कम लखा दै छै। कम दैया, कान से नहीं सुनाई दैया, हम बूढ़ भए गेलियै तें नहि चिन्हलियै माजी। अहाँके बेटा हमर स्वामी छियै ये माजी। अगे बुढ़िया अरे पता ई पुतौ तोरा पटिया रहल छौ। हाँ रे पता बता जे 16 हम जेसोरी में साड़ी सरा देलही सरसों के तेल पानि गे, अपन बेटा के तू चिन्है चिन्हली ई केना चिन्है छौ? आ ई चिन्है छै, ई चिन्है छै, ई चिन्है छै, अच्छा ई माजी। दादी अरे पता आब की कहबो कहल पर कहि दै छियौ। ये माजी रात बड़का मोबाइल ला के वीडियो कॉल ककरा से न करे रहोगे। सही है गे। अरे आहे बिना तेरे रे के आए भारी भारी हे दुल्हीन। हाँ बाजी। हाँ नहीं कनी दुल्हीन नहीं कनी एना मार लिया तब के नहीं कनी नहीं कनी। आहा दादी हाँ रे पता पटिया के पूछी त रात ककरा से बात करे रहो? ई बात सही है, ककरे से बात करे रहा? माजी की का करिया सब से लड़ाई लगबै छै। ओ ई भेलै चुगलखोर। हाँ चुगलखोर। रे पता तोरा बात पर नहीं रहबो आब। माजी अहाँ के विश्वास नहीं है जे अहाँ के बेटा छियै? नहीं दुल्हीन हमरा विश्वास नहीं होइ छै। आ जब विश्वास दिला देब देखा देब तब देखा देबो। हे देखबा दुल्हीन विश्वास करबावन। हम ओना नहीं देखा, हम जोगी से पहले 2 मिनट बात करबै। 2 मिनट बात करबा। काहे जे जोगी के संगता भाग गेलो तब? ना माजी ओइ ना कहै छै। नहीं ना भाग भा। ये कहि हमरा हमरा मुंहे फाड़। एना करत ना। की? दुल्हीन तू अपन अचरा हमरा अचरा में बांध दो, तू भाग गेलो तब? ना माजी नहीं भागबै, अहाँ अपन पेटी के दए दियौ पहरदारी में, मास्टर के दए दियौ पहरदारी में। ठीके छै दुल्हीन, हम 2 मिनट के समय दै छियै। ठीके छै। देखैत रहियै आ जाओ ई भागलो तब तो बुझ जइहे। अच्छा से नहीं ना भागतो, देख ली है। ठीके छै जो जाइ छियौ। ठीक छै जा जा माजी कर दियौ जाओ। आज जोगी के कारण सिर्फ बेर बेर के जन के my बाप भाई के घर पढ़ल के आइ वो जोगी के पता नहीं लग जते छल करे के की बुझ हो छै। रामपट्टी के लोग कहते ए जोगी ना आ बोले बाप रे जते दही खेल के लाग जे जे बोला दही नहीं खाए वाला छी तब सही करे वाला छ जोगी। बोला सही में जोगी छ तोरा केहन बुझबै छ? ना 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 सही में जोगी छ तोरा की बुझबै छ? ना ना तोरा कहने तू जोग जे कहबो से करबै जोगी। हां एगो बात पूछिया। पूछ तू की कहल चाहे छै? ई की छै? अलग से बात कर। अलग छै तोरा सत्य छै। हो बाबू महाबुरबा करे छै एकरा लाश शरम के ठेकान छै मास्टर। कथी के तोरा लाश शरम ठेकान छ? हमरा के चिन्है छै? हमरा हमरा कोन छी? गाम के पुतोह भए के तोरा इज्जत प्रतिष्ठा के ठेकान छ? हमरा कौन छै तोरा छ इज्जत प्रतिष्ठा के ठेकान? हमरा के बाबाजी के इज्जत प्रतिष्ठा से छै बाबा। अहाँ से पूछबे न करै छी की छियै। अलग से तू तोर देश अशुद्ध छ, हमर जाने छ शुद्ध शरीर छै। अच्छा ठीक छै, की छै बतबा ने? अरे ई मोहनी सरंगी छियै। सरंगी? हां। ई की छै? ई जोत छियै। दाल दरबै वाला। महापुरबा करै छै केस होइ छै दाल दरबै वाला। हां बोल। अच्छा जोत छियै। हां। जोगियो के बात पूछिया। बोल। कते दिन से नहीं रहे जोट बहन देलकै यार। वैसे तोरा मतलब छ? नहीं मतलब तो नहीं छै, पूछ लिया। हे बेचारी हे बेचारी ने कहै छै संत महात्मा कदापि कोनो दिन हे नहीं कमी रहे छै कि बिना स्नान के रहैया। अच्छा जान ले बिना स्नान के तू नहीं रहे छै ई बतबा। हां बियाह शादी कर लो यार छै ने बुढ़बा। हम बुढ़बा छियै। संत महात्मा के जब एक बेर कहलिया कि पर परिवार ककरो से कोई मतलब नहीं। बाल बच्चा छै छै जगह क्यों मानती बाबू सब खेल तोरे आग लगेल का छियै। उ ककरा ही आबै छै ने से? अहे कही आबै चल छिछा देखैये। अच्छा ठीक छै जोगी छियै। हां अगर जोगी छियै मास्टर साहब जोगी के प्रमाण मांगबै देतै ने? देतै ना। की होइ छै प्रमाण? जोगी के जे प्रमाण छै वएह ने। तू कहक है छै की मोर जोगी छै ये कहबै हमे की होइ छै तब की भेलै? तू जे कहै छै तू कहबो ने जे हँ हे ई प्रमाण होइ छै, तू हमरा कह कि सुनबो। जोगी जे गाबै छै निर्गुण गाबै छै। हां इएह सब प्रमाण है छै। और की होइ छै? निर्गुण तऽ हम नित प्रतिदिन वएह काजे करै छी। हे हे जोगी जो तू जोगी छ जोगी बाबू। हां बोला। आज तू एक टांग पर खड़ा भाग के निर्गुण सुनाब तब बुझब जोगी छियै, नहीं तब बुझब एकर की नाम छै। एकरे संग में तू तो भगत में जाइ छै दही खाय ले। अच्छा हां जाओ यदि तोरा निर्गुण सुना देबो तऽ हमर रास्ता छोड़ देबो ने। तो रास्ता एखन घेरने छियै हमे। घेरने छौ तू हमरा नहि आने चले लुदे छले ओने। तोरा तऽ लाज नहि लागै छै हमरा घर में लड़ाई उठा देलक अपना कहै छै हमरा रास्ता छोड़ हमे। हमें कथी ले तोरा घर में झगड़ा लगेबा। अच्छा तो रास्ता छोड़ दे पहले निर्गुण सुनाबो तो। ठीक छे तो सुन। विधाता हाँ आए गुरु बाबा हो सत्य नैया विधाता तीन अनहद होल्दी हो कि अभाग में नारी रास्ता घेर में ये निर्गुण सुनवे के लिए जा रही है। ए हो विधाता सत्य नैया कदापि नहीं डूबे ले दी हो। आइए पता लग असल जोगी होते ना टांग न रखते।